एते काम धंधा न भऽ जाय, एते काम धंधा न भऽ जाय है। ससगरुआ आदमी छी, घर करू कि बहरा करू कि कतऽ करू, साफे न फुराइ है। आ एगो के जे है जे कोनो माने मतलबे न रहै छै। दुनू प्राणी हम रहै चलि एली खेत में से। दूर कथी जाउ खेत में आ कथी जाउ बहरा, घर के तऽ राम कहानी देखत तऽ हमरा आब दम घुटैया। अहे रे बा, कहै छी घर के राम कहानी, फेर कथी भेली घर में जे ओना अहाँ बजै छियै? अहाँ नहि जानै छी अपना मतारी के करनी। कथी कहलकी माई हमर फेनु से? कथी कहलक उ जे ई 60 दिन वाला धान छल। हाँ। ओ अपना दिस के कटलकै या आ हमरा दिस के छोड़ि देले है। नहीं नहीं, हम पूछै छियै छोटकी के काटि दिया, हमरा कनि काटि देतै तऽ कथी भऽ जेतै? दूर तोरी के न जानै छी बुढ़िया के केहन है से, तऽ ओकरा जोरे यहाँ मुँह लगायब छोड़ि दियौ, ओकरा जेना कऽ के खुशी मिली तेहने छोड़ि दियौ। ये जाहि दिन में होशियारचन के नहीं बियाह भेल रहे तै दिन हमर जेटकी पुतहु हाय रे जेटकी पुतहु, आ छोटकी पुतहु अबिते जेटकी पुतहु फिक्का भऽ गेलै। नहीं ये हे जेना उ कर जे अहूँ जे ओहने करे लगबै तऽ ओकरा में यहाँ में कोन फर्क रह जाइ छै कहू तऽ? काम धंधा के चिंता हेबे न करे केकरो, आ खाली झूठे फूसे के चिंता, खाली झूठे फूसे के बात। छोड़ि दियौ न, उ छोटकिए पुतहु धऽ के ओकरा खुशी मिले तऽ ओकरे में रह दियौ। जे करै छी से करू, आ जे नहि करै छी से छोड़ि दियौ, हम अपने करब। अहाँ केना नहि कभी छोड़ि दिअ, मतार पर बात अबिया कि ने, आ उहे दोसर पर बात हेतै तऽ फिर नहि कऽ जैतियै। दूध तोरी के तऽ अहाँ के बात लगे माय जोरे जी झोटा झोटा बल करे से कहू तऽ। हम झोटा झोटा बल कहै छी करे तऽ लागी? कथी कहै छी अहाँ करे के लागी कहू? आब नहि कुछो कहै छी करे लागी, एहि बैठल छी, घरे नहि गेलियै? अब घरे जाबे कि ना? जायब नहीं, आम सुनाब खाए पियब, अब समय होती जायब कि ना? अहाँ चोरी में चलि केना खेत में सब कुछ? ठीके है, ओहि दिन हवा बहि गेलै जे सब धान गिर गेल है। अरे बा, धान गिरी है, कटाई वाला ना भेली अभी से? कटाई वाला भऽ गेल है तऽ उहे ना बुढ़िया कटने है आ एम्हर से छोड़ि देले है। अच्छा तऽ हौ तऽ हमहूँ देखै छी, आ न होतै तऽ जन बन लगा के अपनो साथ के कटा ले जाउ, अहाँ घरे जाउ, हम अबै छी। झूठे फूसे के बात के रहिए टेंशन पहाड़ बनेने, एकरा तऽ औरो बुझाइत रहै छी की करू नहि करू के खंती झगड़ा करू, छोड़ि देती बुढ़िया है, जेना मने तेना रहै छै। आइए माई। हाँ। ढील बहुत बुझाइ छै की? नहीं, एगो दूगो ह। बड़ मुरा करियाइत रहै छै। ए ओहि दिन तऽ ताके देने रहियो। तऽ फिर कतऽ से एलै तऽ मुड़ी में? तऽ एगो दूगो रहबे कर छै, जंगल है ने। तऽ नीक से ताक दू ना। कनिया। हाँ। ओहि दिन भैया आयल रह तऽ कथी कहलको? कहै छलै दीपावली में घर आबे के लागी। दीपावली में घरे कहलको आबला? हाँ माई। ए तऽ बेटी पुतोहु अपना घर रहती कि नैहरा में जतै? दीदी तऽ छेबे करे ना, हम चल जाइ छियै। नहीं, तोरा नीमन लगै छै। ठीक कहली माई। देख कतै घर में नौटंकी, हमरा तऽ आरो माथा फैल भऽ जाय, जेना बुझाइ सास पुतोहु नहि बेटी मतारि हठ पर दम हेबा करैत जेना बुझाइत रहे घोड़ा नखा नखी कहाँ के। है खेत में गेल छला, केना की है धान उन रहरी? अहाँ अपन काटऽ गेली तऽ नहि देखली खेत में धान केना है या नहीं है? कते बना तऽ अपना साइड के काटि लेने छै, हमरा के छोड़ि देने छियै जेना हम आन आदमी रहियै। ये दीदी अहाँ साइड के कांच रहे तै दुआरे छोड़ देलको। तू तऽ चुपे रह, तोरे अबिते ते हमरा दुख पड़ि गेल। आ कह जे काँचे रहे, काँचे रहो चाहे पाकल रहो, तोहर कटैलो कि ने भऽ गेलै तऽ हमरा लागी कला झकै छ तू दुनू कोइ। है जटकी कथी कह देलको छै ओकरा पर झलकल लेखन बोली बोलै छ? अहाँ के तऽ केना दिक लागि गेल कहै छी ओकरा आ टिस मारे अहाँ के। बाप रे बाप। ये माई देखै छी केना के बाजै छौ? तऽ हम ओकरा कहै छियै ने तोरा केला दिक लग छौ, तू चिकन से रह ना, ओकरा हम फरियबै ने। जन से हम ओकर सौतीन छियै। से तऽ दियादनी बुझेबे ने करै छै, एक रत्ती नहि ई माया करै छै एकरा। ले छोड़ माई, ले ढील ताक। हाँ ले। ए ए बीचे गेट पर रहै छै बैसल, तोरा कोनो काम धंधा हौ कि नहि हौ गे? तोरा कथी होइ छौ? हाँ हमरा कथी होइ छै? भरि दिन बैठल रहै छै, खा खा के जे रहै छै पड़ल रहै छै बिछाना पर, काम धंधा करबै से नहि होइ देह छौ? जरे छौ तोरा, बैठल छी हम तऽ आइ। आइ गे हमरा देह जरे छै? तोहर छोटकी भौजी जे काम करैत रहै छौ आ तू जे बैठ के जे देखैत रहै छी से तोरा बड नीक लगै छौ? काम धंधा करबै से नहि होइ छौ? हौ कैला एते आग उगली छ? हौ काम करी जेठकी भौजिया, काम करी छी हम आ तोरा सुझाय छौ बोलू हमरे घरवाली काम करी आइ। हाँ बौआ तोहर बात हम बुझै छियौ, तोरा दुनू के पेट मिलल हौ, तोरा जेठकी भौजाई के आ तोरा। हाँ हाँ कहा ना हमरा भौजी के पेट मिलल छ, तोरा भौजी के नहीं छौ पेट मिलल आइ? बिछौने पर जे रहै छौ सुरेक सुरेक के चाय पी त के दै छौ बना के आइ? अरे बाप रे बाप, बड़ जबान चल छौ, तू ही दै छै गे? के तू ही दै छै के दै छौ गरम जे गरम हमर चाय? कनिया, हमर कनिया दैया जब बियाह क के आयल रहै तऽ एते के मोटाइल रहै हमर कनिया, अखन लटि के सटि गेल है तोरा सबके कारण से। अब केते बौ बौ कर छ, लाज नहीं लगी छ? आय कहाँ बड़को भैया रही, कहाँ कहल कि हमर घरवाली एहन हवे ओहन हवे काज करैया। बेसी जवन चले बट भागले कि ना? कहै छौ तऽ तू मारै छौ। मारै छै तऽ तू सही सही बात बजै छै तऽ हमरा दिल में लगैया, तऽ नहि मारबो तोरा हम। कहत ई छौड़ी सही सही बात बजै छलै से हमरा मिर्चा जकाँ लगै छलै। नहि एना नहि होतै, रुक हे बिछौने पर सुतले रहब आ कहीं भौजी आज जगबे लागी तऽ औरो खेकना काटि के सुति रहब, बुझली कि ना? हाँ ठीक है, लो हम अबै छी खेत दिसन से। कथी भेली? छोटका भैया मारलक। आगे तोरा मारलक ओ होशियार चन, कथी कैलिए से? नहीं कतू कैलिया। तऽ कैला मारलक? खाली कहि देले जे कथी कहलकै हमरा, बोल तू तू आ भौजी काम नहीं कर छे, मोर लायक के करै छौ त तै लागी मारलक। देखलियै देखलियै, हम कहै छी तऽ दिक लगैया आ यहाँके बहिन बजैया तखन नहि सुझाइया। सार हम कोन उपाय करू नहीं करू, घर में समझ में न अबैया। वो आगे तऽ तू ही सब कनिका सही के रहबे अरे तऽ कते सहतिया काम दिन रात करी तऽ नहि कथी काम करै छी। माथा पर चढ़ के बाजी भौजी आ भैया दुनू कोई। तू चुप रह, तू सब कम नहीं छे, बुझले कि ना? ओकरा जेना रहे के मन रह दे, नहीं करे के मन तू छोड़ दे ना, लेकिन तू सब भैया तू नहीं बुझे छौ, छोटकी भौजी आरो घर में से बैठल बैठल भैया के झगड़ा लगा दै है। हे बुढ़िया के एहन क के अपना दिसन हाँ। कइने है जे उ साउस लेखा आगा में बैठल रहे आ बुढ़िया जेना पुतौ रहे तऽ ढील तकैत तू रहे। चुप नहीं आ। ए हम तऽ चुपे रहै छी। अहूँ कम नहीं छी। हाँ हां घर में रहबो तब ना जानबो। हां जे तू चुप चंपा, जे मनुष्य से बजै छै। चलो चलो उ ओकरा पक्ष में रहत। एकरा सबके कोन उपाय करी हम समझ में न अबैया। ई छोटकी आ जेठकी, जेठकी आ छोटकी के कोन बात है भाई? तू जे काम कर छे से कर ना, हम केकरा कथी कहीगा? हम कुछो कहबै तऽ कथी देखिबा जेठ भऽ के घर में अथी करे के कोशिश करी है। सार इहो छोरा जे होशियार छन, सार केहन बहु तक्का भऽ गेलै, खाली जे जे कहती उ कनिया से से करतै। कनिया हे कनिया हे जल्दी आबो ना। गे my कथी कहै छी? आला। ई कथी हौ? बिस्कुट ले लियो तोरा लागी, धीरे धीरे खैया, दूध जोरे मोटैबा। देखो कते मोटाइले आ तू लटल छ, ओही लागी आनि देलियो। गे my हमरा लाग चाहे तनी पिए के लागी आनि देने छी। गे my तू हमरा कतना माया करै छी आ उ सौतीन जगह हरदम हमरा सर में नाचत रहै छौ। ठीक छै माय। जेठकी मौगी के तू भनक नहीं होय दिया हो आ भीड़ नहीं दिया एमे। गे my उ धोतियाई मौगी कैला हम देब, हम नहीं देब। हाँ my कथी कहै छै? कथी? ठीके कहै छी, उ छनर पर वाली आ उ चंपा, तू घर में दू रंग के करै छी गे। उ छोटकी कनिया के नुका के कोनो चीज खाए लागे दै छी आ देखाए के जे देबी तऽ कथी तोर जेठकी पुतहु उ चंपा के छीन लेती ओकरा। चुप रे, हम केकरा से नुका के देबै? आँय देखै छी कते कमजोर भऽ गेलै, तो नहीं देखै छी? अरे बाप रे बा, कते कमजोर भऽ गेल हम देखै छी। अब गे गार्जियन छै तऽ गार्जियन जकाँ रह, ई गार्जियन बन के दू रंग के दिया जकाँ नहीं करी मतारी, तो एना में घर दुआर नहीं चलतू बेसी दिन। भैया ये अहाँ केना दीदी जकाँ बाजै छी? है तू चुप बा, तो घर के तो घर नहीं बुझ ना, वही दियादनी के दीदी बुझ। अबरी कहै छै दीदी जकाँ, कथी दीदी जकाँ बाजि देलियो? एना जे चोरा चोरा के जे मोटरी हमर मतारी तऽ बड़ बढ़िया आ एगो के तऽ खाली कामे करबै छै, घर में दू रंग के अथी करियै तऽ उ कथी है? खराब बात ना है। तब हम घर में कथियो काम नहीं करै छियै? तू तो एते काम करै छै जे घर में आठा बदल खर्च छै दुइये दिन पर, से नहीं देखी छौ? पहिने कहाँ रहलियै ना होय? हाँ तोरे सास हो, तोरे सास हो से एना करा ने, हे हमरो वाला संपत्ति लिख न दे ओकरे नाम से, तब खुश रहिए। रे कैला एना बजै छै, तिल के तार बनबै छै, एक रति कुछो आनि न देलियै 12 बरस बाद, तही लागी तोरा सुन के एते अमृत समान भऽ गेलौ, ओकरा नहीं कैलियै। अरे बाप रे बा, आगे ओना नहीं पेगरो my, ओकरा तू एते कैली जे बाते छोड़, तै पे एना होइ छौ। तोरा जे मन हो my से कर, तोरा जेना खुशी मिली करे जाके तेना रह, लेकिन घर में दूर गे उछारा के देखी त जहिया से रहलू कन्या तहिया से कथी करी एको रति बुझाइ छै कि हम ओकर भैया काम करै छियै, भौजाई काम करिए। तऽ तू और हबै छी कैला ने? गे नहीं और हबै छी ये और हबै हमरा तोरा मार पीट बहतो, नहीं देखै छी घर के चाल बेबाल केहन छै, तोरा जे मन से कर, आब हम तोरा टोकबो न करबो। ए बाप रे बाप, तू आ तोहर बहू तऽ बुझाइ छौ तेना की छै, की भऽ गेलौ की नहि, देखऽ नहि चाहै छै ओहि दुनू छौड़ा कनिया के। देखली ना माई, कनिकरा बिस्कुट देली त केना केना करने हो। हाँ तू खोगा जो, तू अपन काम चालू रख जो। उ the they, हम नहीं खेबो अभी बिस्कुट। हे तू कैला एना करै छै गै?